यौ जीजाजी, अहाँ चलू ने, अहाँके पूरा गाँव घुमा के लाबै छी हम। अरे उएह दुआरे नहि जे अहाँके संग चलाउ आ मनसुखा साला के संग चलियै। आँय? ज्यादा अरे घर पर परेशानी बैसल करै बैसल जीजाजी। हमरा नीक नहि लागै छल, बोरिंग बुझाइ छल, तब जाके यहाँ दुनू गोटा के कहलहुँ कनि गाँव घर घुमा दिअ। आँय? हाँ। ताकि गाँव घर घुमने रहबै, देखबै कोन जाति के कते रकबा छै, आँय? ककर कते खेती पथारी छै, ककर केहन घर छै, सबटा देखने सुनने रहबै तहन आगे दिन एबै तऽ कोनो दिक्कत नहि हैत। हाँ, ई बात तऽ सही है। अहाँ सब कुछ देखने रहबै, बुझल सुझल रहबै तऽ अबै हुरक से नहीं घर चलि जाउ। अरे तोरी। ई काकी है गाँव काकी के। छथिन, गोर लागि लियौ, गोर लागि लियौ। गोर लागै छियनि। गै काकी, निमन से आशीर्वाद दही। हाँ। के है? पाहुन छथिन। पाहुन नवका। छथिन गाँव के। के पाहुन गई? चूनापुर से एलखिन हन। चूनापुर से एले हन? हाँ। हाँ हाँ हाँ। कहलकै काकी गांव घुमा देल, तऽ वएह गांव घुमाबै लेके जा रहल छियै। ई किनकर घर? किन के काकी ई के वकील छथिन? साहब के घर भेलै पाहुन। हाँ। हाँ, इनकर 5 गो लड़का है, पांचों बाहर विदेश रहै छै। अच्छा। हाँ। आइयो वकील साहब के घर छै? हाँ। आइयो जकरा सरकारी नौकरी रहतै, हाँ, जे अपने वकील रहतै, ओकर घर झोपड़ी के रहतै यौ। गाँव में कोई नहीं रहेला चाहे यौ छै। पाहुन, नहि बुझलियै? हाँ। वकील साहब जे छथिन ने से बड़ा कंजूस। हाँ। पैसा थकिया के रखत, लगानी लगायत, आ वएह दिल्ली में फ्लैट खरीदत, बम्बे में खरीदत। आ एतऽ नहि। आ ई वाला जे देखै छी ई कोठा, ई वाला? हाँ, ई मास्टर साहब के छथिन। नहि नहि पढ़लकै, प्लस्तर उलस्तर नहि भेल। बाजार में रहै छै। हाँ, बाजारे में रहै छथिन। से बात छै। हाँ। आ ई बिल्डिंग ककर छै यौ, दू मंजिला? ई इंजीनियर साहब के। ओ इंजीनियर साहब के। हां, अयो घर सब में ताला मारल छै, गेटे में ताला मारल छै। रहतै अतऽ नहि। नहि ने रहै छथिन, इंजीनियर है तऽ अतऽ रहतै? हाँ, दिल्ली ई में सब रहै अपन छै। अपन फ्लैट लेकर रहै छै वहाँ लहरिया सराय अथी में, अतऽ नहि बुझियौ। रहै छै। आँय, देखियौ केकरो घर रहै लए नहि छै, आ जकरा पास छै घर रहै लए ओ अपन घर बना के छोड़ि देने छै, भम पड़ि रहल छै। अरे धनिक मकड़ा सब एकदम जाल मक लगा रहल छै। यौ यौ पाहुन, धनिक मनी केकरे ने कहल जाइ छै। आइ काल्हि लोक के सोच ततेक नहि भागि गेलै आगे। आँय, गाँव में नहि रहै लए चाहै छै, सब बाहरे भागै लए चाहै छै। अरे लोग सब कहे कि तरक्की करो बाहर में आ रह के, ई वाला तें दुआरे फ्लैट जे बाहर देखै भागे छै। छियै, हाँ। जे इंजीनियर साहब के भाई जे भेलै बड़का मुखिया जी, अच्छा। हुनकरे हियाँ से वाले बड़का फ्लैट हुनकरे छथिन। अंदर तक। ओ हाँ, ई सब देखी नी तीन तल्ला। अरे तू हाँ, दुनू भाई के ही। बड़ा सुंदर बनेलक, लेकिन जे बात ये अरे, घर मुखिया- बनाल एमे रहे मुखिया नहि में कोइ। जीतल छथिन, कनका रुपया कमाइ छै। साली जी। हाँ जीजाजी। कहलहुँ हाँ। खाली हमरा बाहरे बाहरे घुमायब कि ककरो अंगनो लऽ जायब? आँय? ओहो। ओना तो थाकि गेलहुँ, एते दूर चलैत चलैत हम अपने थाकि गेलहुँ। तऽ हमरा जीजाजी के घरो घरो घूमे के मन छै। हाँ। तो- अरे घर दुआर घूमने रहबै तकर बाद ने कोनो हिचकिचाइ। रुक जाओ ना, हम विचार छी हाँ। केकरा घरे अहाँ के ले जाओ, केकरा घरे। केकरो घर लऽ चलू। हाँ यौ जीजाजी, एक आदमी के घर छै जे अहाँ के एकदम एंजॉय मिलत। एक आदमी के? हाँ। कतऽ है ये? उ चौरापट्टी वाली के घरे। केहन बात करै छी, उ सास लगथिन, अपना सबके चाची लगै है। हाँ, सास लगतै तऽ की हो गेलै? है तऽ ओकर चाची पुतहु लगतै। सब हेतै ने मजाक करे वाली, तऽ लऽ चलू, लऽ चलू, कोई बात नहीं, ओतऽ अरे बैस। चौरापट्टी वाली खुद जर जुआन छै। हाँ, चल चल। चलू चलू तऽ लऽ चलू। ओए राह चले ले कटो केला सोनार सैया जी, काहे टिकबा गढ़ौला उधार सैया जी, किया टिकबा गढ़ौली उधार सैया जी। गेता गेता कते जब हो जाए है गर्दा मिट्टी सब आंगन में, दिन भर में 10 बेर बहारा पड़े आ तियो कोइत रहे। 10 बेर कथी बहारबै? है ये चाची। जा। काकी। सासुर से एलियै। केकरा याद में गाना गबै छलियै? हमर सुखा बाबा, आर केकरा याद में? अहाँ के कक्का के याद में। बुझे कक्का तऽ देखियौ घरे ने पर हम रहै केकरा छै। लेके एलियै हँ। माय के my, हाँ, फूल दाई के घर वाला। हाँ। पाहुन बुझ गे दैया, गे दैया, लाज वाला बात छै। ए अच्छा अच्छा, अब बैसू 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 पाहुन, बैसू। पता है काकी ये? आँय? हम ना जीजाजी के पूरा गांव में घुमेलिए, सबके घर द्वार देखेलिए हन, तो जीजाजी की कहलखिन हन, खाली गांव में घुमबै ये साली जी, कनका केकरो आगू ले चलू। हम कहलिए अहाँ अच्छा भेलै पाहुन, नहीं हमरा लाज नहीं लगा। अरे भले रिश्ता में हम बड़ छी, चाची लागब, लेकिन हम उम्र में तो देखबे करै छी नहीं। की भऽ गेलै? गोर लागै दियौ ने काकी। अगर भऽ सके तऽ हमरा से गला मिल लिया। जा, जा, जा। ई भेलै बात। आहा, गोर लागै छियनि तऽ हिनका लाज लागि जाइ छनि। हाँ, अहुँ हम कोनो बूढ़ सूढ़ छी गोर लाग। अरे हम तऽ आइ काल्हि के चाची छी, छट छट करै छी, अखने ककरो धिया पुता नहि भेल, अहाँ हमरा गोर लागै छी। यौ जीजाजी, आब अहाँ काकी से बतियाउ, हम दोकान से आबै छी के हम एगो छोड़ दे, कान में के बतिया। खरीद ले आबै छी। जा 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 ये बौआ। हाँ आबै छी, अहाँ ताले बतियाउ ने पाहुन से। जल्दी चलि आयब। अच्छा ठीक छै, हम पाहुन कनि चाय बनेने अबै छी। काकी। की बात? कतऽ जा रहल छी? कहले कनि चाय बना देती, आब पहिली बार हमरा घर एलो हन तऽ कुछ कुछ बनाबे के पियावे नहि जरूरी छै ना। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं काकी, एगो बात कही, बैसत ना, बैसत ना। अरे हम चाय बनैती, की बात? कहलियनि ई तऽ पूरा जुआने छथिन। हाँ। आँय? अखनी कहाँ ज्यादा, हमरा 19 साल होइ छै। 19 साल? हाँ। कि नया नया बियाह भेलनि? हाँ, तब देखे नहि छियै सूट सलवार पहिरै छै, हमरा साड़ी नहि पहिरल ओरियाइयो, हम साड़ी ओहिमे गिर उड़ जाइ छियै। तैयो हमर साउस बूढ़ भऽ गेलै, ई जुआन बड छथिन। हमर घर वाला ओतऽ रिश्ता मे लगथिन सबके। ओ। दियोर, जेनाकि हिनकर साउस भेलन तऽ हुनकर दियोर लगतै, तऽ हम छोटकी भेलियै ने। ओ, रिश्ता मे ओ, ओ। लगतै, वरना घर वाला हमर जुआने छथि। बुझियौ ऊँच पीढ़ी में भऽ गेलै ताहि दुआरे। हाँ। अहाँ जुआने छी ने? हाँ। कहलियनि चाची, आँय? बड़ा सुन्दर लागै छथिन, जे बात है। मजाक किया करै छी? है। अच्छा कहिया एलियै तऽ? आँय? कहिया एलियै? एलियै काल्हि एलियै ने, ओ चौठारी के जब भार गेल छलै हमरा गाँव। हाँ। आ भार के साथे एलियै हमहूँ। अच्छा। हाँ। दाइ आयल छथि की? हाँ आयल है घरे हे। हम दाइया के कहलियै लऽ कऽ हमरा चलि नहि नीक एतियै। लागै छल बैसल बैसल, ताहि दुआरे चलि एलियै। कहलियनि चाची, आँय? हाथ मका मेहदी एकदम चकाचक करि रहल छै। दूर जाउ कनि। कक्का कनि तऽ बड्ड मानैत हेतनि हिनका। की मानती? आँय? कतबो करी तऽ हमरा सब तऽ 10 साल के बड़ छै उम्र में, तऽ फिर तेहने टाइप के छै ने। ओ। हमरा योग नहि छै लड़का। हमरा हमरा कनियो नहि पसन्द। बियाह टाइम में हम अपन माय बाप के कहने रही, लेकिन नहि सुनलकै हमर बात। आब अहीं कहियो तऽ, हम एते सुन्दर 5 फीट के छी और हमर दूल्हा अहूँ से छोट छी। अरे तोरी बहिन। उंगरी एतबे एतबे तो देखियो, अहाँके हाथ हमरा एते एते है ना? हाँ। आ ओकर उंगरी एतबे एतबे। अरे एतबे तोरी एतबे। बहिन। हमरा नहि पसन्द। भुटिया उंगरी है। अरे कम से कम अहूँ सब्जी का जे रहते ना तऽ चलते पाहुन यौ। हम केहन छियनि तैयो? अहाँ तऽ बड़ा नीक छी। हाँ। तेरे नाम बिचला मांग आई। कटोरी भीख मांग। ए, ए, मतलब हमरा मांग। हाँ। मतलब हाँ हाँ हाँ। हाँ, हाँ, नहीं, वो मजाक मजाक में कहा जाइ छै, मजाक मजाक में कहा गेलै। कहलियनि की? गीत नीक लागै छै ने हिनका, हम सुनैयै आँय? हाँ। सुना दियनि? हाँ सुना। हम छियै दीवाना अहाँके प्यार नहीं मिलल। हाय। ओ हम छियै दीवाना अहाँके प्यार नहीं मिलल, आ दिल चीर के ये देखू खाली अहाँके नाम छै लिखल। माय गे, हमर ना। मतलब अखन तऽ लिखा गेलै। हमर मोनमे ना। अहाँ गड़ि गेलहुँ, अहाँ बड़ा नीक लागै लगलहुँ लेकिन जे हमरा। बात छै, बड़ा गप लड़ाबै छी अहाँ आ। लेकिन जे बात है, एगो बात कहू? की? नहि बाजब, नहि बाजब। की दाइ में कोनो खोट छै? की बात? धूत तोरी भला के नहि तऽ हमरा मोन पसन्दे नहि यऽ। मोन पसन्द नहि? ना। दाइ में कोनो खोट छै? ओ देखने रही नमहर ओकर पेट छै ना? पेटे नमहर हाँ, छै। धीरे धीरे कहै आ हे सब। हे ई अगिला दाँत जे छै, एक तऽ बाहर निकलि गेलै ऊपरका। हाँ। आ निचलका जे छै ओ सड़ि गेल छै। देखने छी अहाँ सब? देखने? हाँ देखने छी। आ ढेरी ढेरी कहि कऽ सब घर गाँव में बोलाबैत रहै छै। बुझियौ तऽ। हमरो घरे आबैत रहै छलै हन, हमरा ढील तिल ताकि दै छलै। लेकिन जे बात छै, काश अहूँके अहाँके मन जोगर कनिया मिलता, हमरो हमर मनपसंद दूल्हा मिलता, बाबरी वाला बर, मोटरसाइकिल वाला। हम तऽ बाबरी वाला छियै ना। छियै। हँ, आ मोटरसाइकिलो नहि तऽ कनि मनि चलाइए लै छियै। चला लै छियै? हँ, खाली पैरे नहि पाबै छियै। अरे नहि चलबल होत अहाँके तऽ की, तऽ हमरा चलाबी अबै छै। हँ। भरि गाँव में अपन जमाय के खोजलियै, कतौ नहीं है। आय ई छौड़ा आ छौड़ी कहाँ लगले हमरा जमाय के? चारा पट्टी वाली दियादनी छियै। बड़ा मजाक कर लै छियै। चारा पट्टी वाली दियादनी। ओह अहाँके सास हमर आदमी है। कहलियै कि हमर पाहुन एलखिन हँ। इएह छथिन पाहुन। आइयो पाहुन। नहि। अहाँ एतऽ चलि एलियै आँय? नहि, आयल छलियै कनि गाँव घर घुमै लए। दाइ घुसकी दाइ आ मनसुखा बुआ लऽ कऽ आयल छलै उ ने। घुसकी छौड़ी तऽ एक नंबर के लबरी है। आय आ उ मनसुखा, उ मनसुखा के अपना घर में तऽ जीटी के नहीं है, आ हमरा पाहुन माँ के चारू बगल बौआ रहल है। आय ओना के कहलियै पाहुन के, यौ पाहुन खाउ पीउ आराम करू घर में, तऽ नहि, हम गाँव घुमे ला जायब। अच्छा दियादिन छोड़त नहीं सब बात, कहले छोड़त चलत ने, चिंता नहि करत ने, पान के हमही खिया दै छियै। की भेलै जे नहि ई सास तेने तऽ हमहूँ सास ये लगबै। कतौ थोड़ी ना खा लेतै। आँय, पाहुन के लेल हम खाना पीना बना के रखले छियै, दालि भात पापड़ तिलौरी तरुआ भगरुआ सब छानि के रखले छियै। पाहुन माँ हमरा घर पर खैथिन। आँय पाहुन, चलू घर चलू। अच्छा तऽ जाउ ने तऽ खा के आबि। आबै छी। कहलियै आबै छी। खा के आबि। आबै छी। चलू ना। चलत ने। चल आओ, आओ जल्दी आओ। आबै छी। जल्दी आबि। तुरंते आबै छी। बाय। हाँ, बाय बाय। Bye bye bye. गे माय गे माय, कतेक नीक है, कते रोमांटिक है। काश हमरो दुल्हा एहन रहते। बजर खसब ओकरा तऽ आँती उठल रहे, हर हमेशा काम काम काम, कनिको घरवाली पर ध्याने नहि। लेकिन ई कतेक नीक छै, आ हा हा, बिल्कुल ओहन जेहन कि हमर सपनामे राजकुमार आबैत रहै छलै। आहा। यौ पाहुन कतऽ चलि गेलै बुझौ। आयो पाहुन, एतऽ पर आके बैसल छियै? कहलहुँ चलू ने, खाना पीना खा लेब आ कनि आराम कऽ लेब। उठू ने। है, खाना पीना खायब जे हम झाड़ो झपटा नहि फिरलहुँ। हैं, मर मैदान जायब तकर बाद ने हम खाना खायब। कोन पेट में खाइए? आ तऽ चलू ने, बैगन बाड़ी में बैठ जायब। चलू चलू, बैगन बाड़ी में बैठ जायब। उठू। नहि जायब हम बैगन बाड़ी में, हमरा लाज लागैया। अरे लाज किया लगतै? हम चारू बगल से पर्दा घेर देबै, अहाँ बैस जायब आ हम कोदार लेके काटि के फेंक देबै। उठू, चलू तऽ चलू, अपना घरे दुआर में रहो बैठल। यहाँ पर बैठल छै नहि नीक लागै है। कोई देखते तऽ कहते केहन एकर पाहुन है, एतऽ पर बैसल है। चलत ने, हम आबै छियनि। पक्का? हँ, आबै छियनि। आ नहि एलखिन तऽ? आबै छियनि, कहलियै ने, आबै छियनि। जल्दी आउ, भूख लागल होत। आओ जल्दी घर पर। बाप के यल हुआ 440। ई बुढ़िया तऽ और हमरा तंग तबाह कऽ दैया। आँय तोरी बहिनी, एक भरि गाँव घुमलहुँ लेकिन ओहि चाची एहन ककरो नहि देखलहुँ। कते जुआन छलै, बात करैमे कते मीठी मीठी। प्रोमिस केने छियै, कहलियै हम मिलै लए आयब जरूर। एना करै छी, के खाय लए जेतै? जाइ छियै, जाइ छी, ओतहि रहब। ओनाहितो ई बुढ़ियाके बेटी तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लागैया। आँय, आ तैयो जबरदस्ती शादी भऽ गेल। आ हमरा तऽ सबसँ सुन्दर उएह लागैया। बेचारीके बोली स्वभाव एक नंबर छै। जाइ छी ओकरे लग, कनी काल बैसिके हम गप सराखा करब। कहाँ गेलू ये? की बात? हम आबै छी कनी बथानी पर से। बथानी पर? हँ, सानी सब लगा देबै ने। के काम से फुर्सत होइया कि नहि होइया? की भेल छै? कखनो अबै नहि छै घरे, अबै छी तऽ चुट सुना खाना खाइ छै, पुट सुना भेल छै बथानी पर। की बात छै यौ? माल जाल रखने छियै तऽ ओकरा सेवा करबै ने, बढ़िया जेतै। जब माल जाल के सेवा करके साथ बियाह किया केली? तऽ हमरा किया घर में ले लियो? हमरा नहीं लेती घर में। आँय, जखन तक हमेशा काजे काज काजे काज। जानो तऽ जा। तऽ ककरो अगना नहि आबऽ देबै। अच्छा हाँ, नहीं आबऽ देबै घर में। कते कहे हम जेल में छियै ना? आँय, अहाँ केवाड़ केवाड़ में ताला भर के चल जाओ, जाओ ना। ओहि छोड़ा सब आयत तऽ ओकरा नहि घुसऽ देबै से कहै छी हम। हम थोड़े ताला मारि के जा रहल छी, से कहि दै छी, जाइ छी। जर कसो पता के हमर कपारे जरल रहे से कपारे हमर जरल एहन जरल शादी बियाह भऽ गेल हमर। केहन ने किस्मत छै। दोसर दोसर छवि सबके देखै छियै, हमर सखी सहेली सबके शादी के बाद कते मौज करी, कहाँ कहाँ नहि घूमे ही, आ हम बस घर के घरे में, एहिके अलावा कहीं नहि। ये चचेरी साउस, ये चचेरी साउस, ये पाना हाँ हाँ ये देखियौ, हम अहाँ दुआरे खास कऽ कऽ एलहुँ हन। अच्छा। हँ, हमर साउस की कहू, आगा पाछा आगा पाछा, पाहुन खा लिया, खा लिया, खा लिया। पता यऽ, हम बहुत दुखी छी, हम बहुत परेशान छी अपन जीवन से। सही की में भेल? भेल की, मन तऽ करे कतौ जाके मरि कटि जैती, मरि कटि जैती। अहाँ ई भरल जुआनी में जा कऽ कटि मरि जेबै? आँय, ओहिसँ की मिलत अहाँके? की मिलत? अहाँ चाहै छी कि हम नहि मरू? अहाँ तऽ हमरा लऽ कऽ भागू। अहाँके लऽ कऽ भागू? हँ, भागि चलू। सही में कहै हँ? छी? सही में कहै छी। अरे तोरी के, हे ई की देख रहल छ बेटा? जल्दी से लऽ कऽ भागि जो। एहन हाथ नहि लगतौ कहियो जिंदगी में नहि। आँय, जब मौका दऽ रहल छौ तऽ लऽ कऽ भाग, भाग। की सोचै छियै? कहला चलबै तऽ चलू हमरा साथे। पक्का? हँ। अहाँ रखबै ने जीवन भरि? एकदम, जीवन भरि। छोड़बै तऽ नहि ने? कहियो नहि। तऽ अखने हम बैग तक हँ, अबै छी। जल्दी आ, जल्दी आ। वाह वाह, मार बेटा जांग में ताली, आ जल्दी से निकल अतः से। बाप रे भाई। आउ ने ये। चलू। कहलहुँ पाछू देख रास्ता है। ओ देख, चलू ना। गाछिए, गाछिए। हम देखाबै छी, चलू अहाँके। चलू चलू, आउ अब के मार देखे जेबै। इम्हर देख, गाँव पकड़े है, ओहि देख, चलू। तऽ चलू ने, चलू से अपना सब चलू भागि के आ कतौ रूम लऽ के रहब। दोसर जगह रूम लऽ के कतौ रहब, एहि एहि गाँव के आसो पास में नहि भटकब, चलू। गेदाइ गेदाइ गे, पाहुन कहाँ चलि गेलै गे? गे हमरा किछु नहि समझ आबैया। ओना के पाहुनमा के कहलियै यौ खा पी लिअ, खाना पीना नहि खेलकै। कहले माय पाहुन आलो घरे? गे कहाँ पाहुन घर पर है गे? सब तर खोज गेलियै, कहूँ ने पाहुन मिल रहल है। जीजाजी माने कि घरे नहीं? हाँ। नहि। आइए तो हम पूरा गांव में खोजलिए, जीजाजी हमरा गांव में ना कतौ भेटलो। कतऽ नहि भेटलो? न। गे दैया, गे दैया गे, कतऽ चलि गेलै गे? अरे चौरा पटेल काकी के घरे हम गेल छलियै, ओकरो घरे नहीं छै। भेटलै पाहुन? कहाँ भेटलै पाहुन? नहि भेटलो काकी पाहुन? कहाँ मिललै है? कहाँ मिललै रे? कहाँ चलि बौआ गेलै से कहाँ नहि चलि जानि गेलै भगवान। पाहुन माँ से नहि जान। हमरा तऽ किछु नहि फुराइया। और पाहुन के पूरा गांव में खोजलिए, चोरा पटेल चाची के अंगना गेलियै, कजा छलियै यार, ओकरो घरे गेलियै, ओकरो घरे नहीं छै। आ एगो बात के माय पता हौ, चौरा पट्टी वाली काकियो नहीं घरे छै। ए सुन न दाय। हाँ। हमरा तऽ शक बुझाइ छलै वहाँ पर, ई जे बेर बेर चौरा पट्टी वाली के अंगना जे पाहुन जाइ छै, हमरा जरूर दालि में काला बुझाइ छै, बुझलही? ई बात तू सही कहली रे मनसुखा। ये चौड़ा पट्टी वाली कतौ चलि गेल हन आ से नहि मिल रहल ये। पूरा गाँव में छान मिलल ये, से नहि चलि गेल। खुशी गे। हाँ काका। हमरा कनिया के देखल हे? हाँ काका, तोरा कनिया नहीं मिले? हाँ। कहाँ मिल रहल छै? गेदाय गेदाय, हमरो जीजाजी नहीं मिले छै, ओ तोरे अंगना गेल छलो हन। अहाँके कनियो नहि है घर में? न। हमर पाहुन पाहुनो नहि भेट रहल हमर है। पाहुनमा नहि है। कतौ चलि गेलै हमर कनिया से नहि के। भौजी, अहाँके नजर में नहि आयल कतौ? ई दूर जाओ, हम तऽ अपने टेंशन से मरे छी कि हमर पाहुनमा कतऽ चलि गेल, नहि चलि गेल से। पता है काका, पूरा गांव खोजलिए हम जीजाजी के, कतौ नहीं मिले। तोरो अंगना गेलो तऽ काकियो नहीं छलै अंगना में। ए एक मिनट रुक, हिनकर कनिया नहीं है, अपन पाहुन नहीं है। हाँ। हमरा तऽ बुझाइ है जरूर कुछ न कुछ चक्कर है। ई बेर बेर जे अंगना जाइ छलै पाहुन, जरूर दाल में काला है। काकी, एक काम कर, तू सब तऽ गाँव में खोज लेलही, नहीं भेटलो हन। हाँ। अब हम जाइ छियौ बाजार। हाँ। बाजार में स्टेशन में खोजै छियौ, बाजार में कतौ आर खोजै छियौ, कहीं ओतऽ है। हे बौआ, ई बात सब छोड़, कनि हमरा साथे चल आ कनिया के ढूंढ दिया। तोरा साथे हम कहाँ जइया? जाइ छियै हम बाजार देखे ले। हाँ, चल के ठीक छै, हमहूँ जा रहल छी, देखै छी हमर भौजी के। ये चोरा पट्टी वाली छियै। उम्मीद नहीं गे तोहरा से धोखा के तोहू निकल। भौजी। यो बौआ। या साइकिल वाला। यो बौआ। क्या बात है? बनाउ तऽ। क्या ई बात है? लड़का दादी के देखलिए है? ई लड़का के? कौन लड़का? ई ई। क्या बात है? यो यो नहीं मिले है, की जाने गेलै कहाँ चल गेलै, नहीं चल गेलै से ये नहीं। बंठा को? हाँ, हमर पाहुन है, हमर पाहुन। आपका पाहुन है? हाँ। अरे ये हमर बंठा तो जीजाजी- मेरे रूम में रहता है किराया लेके। अहाँ के रूम में? हाँ, एक महिला को भी ले रखी है। महिला के रखने छै? हाँ, महिला के रखने छै। भौजी, बुझ पड़ै जे अहे नमहान साथे नहि भगले हन हमर कनिया। हमरो हाँ, बुझाइ हमरो सबके बुझाइए, बुझाइए कि चोरा पटेली काकी हमरा जीजाजी के लेके भागि गेलै। पूरा गाँव हम खोज देलियै हन से नहीं मिलल, तो अहाँ सबके साथ लेकिन एगो बात सुन लिया, अहाँ के कनिया के हम छोड़ब नहीं। ओहो पान गम छोड़ब से हमरा कन्या लऽ के भागि जेतै से हैं? तोहन भैया, अहाँके हम बतायब तब की अहाँके पाहुन से रे छोड़ा रे। क्या बात है? हमर कन्या भागि गेलै अकर पाहुन। हाँ। ओ ऐसा बात है आपका? हाँ। कन्या इनका पाहुन के साथ भाग गया? हाँ हाँ हाँ। ओ my God, ऐसा बात है तो चलिए। चलिए, चलिए, हम हाँ, ले चलते हैं आपके रूम पे, चलिए। चलू लऽ के हमरा सबके। चलिए आइए। मिल जेतै तऽ हम कत बेइज्जती करबै हम से नहि कहै। चलिए। हो जेहन सचने छलियै ओहन कनिया हमरा मिलल, लाखों में बढ़िया मिलल। हो जेहन सचने छलियै ओहन कनिया हमरा मिलल, लाखों में बढ़िया मिलल। जे बात है, अपना दुनू गोटा के जोड़ी एक नंबर लागै छै ने ये? और कते नीक, कते सुकून लग मिलै छै ने एतऽ। हाँ ये माय, ठीके कहै छियै। चल, आब कथी के म्या? जा। आब कथी के म्या? बुझियौ सही। हमरा म्या तऽ नहि कहू आब। अब अहाँके गर्लफ्रेंड छै, होय वाली घरवाली। होय वाली घर वाली भेलियै, सही बात। आब सासु सास आ दामाद के रिश्ता रखबै तऽ तू नीक नहि। खत्म हाँ सब खत्म अब तो बस हम और तुम आ हम अहाँके डार्लिंग कहब अहाँ हमरा की कहबै सोना सोना कहाँ गए मेरे सोना डार्लिंग हम अभी आए हैं। पा लिया है प्यार तेरा अब नहीं खोना ओ मेरे सोना तुम मेरे होना ओ मेरे सोना तुम मेरे होना आब देखियौ केहन सुन्दर लागै छै आँय किराया के रूम में रहै छियै किराया भरबै हम आराम से ठाठ से रहबै ककरो से हाँ, डराइ अगर ओहो से नहीं होते तो अपना सब बाहर चल चलब के हाँ ये कुछ दिन तेरा हुआ तकर बाद बाहर चल चलब अरे मामला शांत भऽ जेतै तऽ दिल्ली भागि जेबै हाँ हाँ दिल्ली भागबै ओतऽ हमर मामा के बेटा से रहै छै हाँ हाँ अरे बढ़िया बात है देवर जी मिल जाते वहाँ पे अरे काकी जी आपको बोले उतर के चलने के लिए तो आप भी नहीं उतर के चले की कहै थका छी दिया हमको आते आते हाँ? नहीं चल होई है ताहि आई। दुआरे अहाँके साइकिल पर पता ओ नहीं। सब छोड़ू हमर जिया जी कतऽ रूम लेने छै पाहुन भाई, कतऽ इस छै घर में रहते हैं मेरे घर में। एहि घर में रहै छ आप लोग साइड में रहिए ना आप लोगों को देखेगा तो नहीं गेट खोलेगा देखै छियै भाई साहब ओ भाई साहब क्या बात है ए, थोड़ा बाहर निकलिए ना हम है रूम वाले अरे बाबा हम तो अभी अभी रहबे किए हैं हाँ, तुरंते में पैसा लेने के लिए आ गए हैं अरे हम तो बोले दो चार दिन के बाद अरे हम दे डार्लिंग देंगे कौन आपको है कौन है पैसा अरे। लेने के लिए हम नहीं आए हैं तो क्या बात है आपसे मिलने के लिए मेहमान सब आए हैं तोहरा लाज शरम नहि लगलौ बाहर निकल पहिले तू अरे मैं मैं कथी कहै छी हमरा जा है चम चिकनी मौगी रही त लाज शरम नहि भेलौ आ रिश्ता में जमे लगतौ रह आ तू चाची सास रहती रह आ आ जमाइया साथे उड़हर गेले दुर्जो कनिकबा से मुँह नहि भरलौ अरे कथी के जमाई कथी के जमाई हमर हमर एकर हमर दुनू के एक रंग छै हां भले सास रहे, हमर एक छै अरे हमरा मर- हमरा बेटी के हमरा बेटी के तू धोखा देबी धोखा देबी तू हमरा बेटी के अरे बात एहन छै कि हमरा हिनका से दिल लगाव भऽ गेलै हां ताहि के चलते की हमरा हिनका से प्रेम हिनका हमरा से प्रेम दुनू गोटे भाग ये गेल भैया ये भैया ये अभी सुने से पहले कहिया रे मर गेली गे गदमन हमरा बेटी के और धोखा वैसे भी देला प्रेम में रिश्ता नाता कुछ नहीं देखल जाइ छै बाप रे हम बाप। नहीं होय देबो हम अपन बेटी के लाइफ नहीं खराब करबो तोरा त एक तो मार मारबो आ ओना नहीं होतो तो तोरा जेल में लके चलबो हाय दूर जा केहन छै मोगी मेहरा ई तऽ सब के खतम चलि यऽ। जाइ छियै ककरो आ ये काकी ओ बात छोड़ू हम तऽ जिया जी के लेकर छलै अहाँके घर घुमाबे ला ना कि प्यार मोहब्बत शुरू करे ला आब आँय? भऽ गेलै तऽ की कर सकै छियै अहाँ कैसे प्यार कैल नहि जाइ छै प्यार तऽ भऽ जाइ छै इएह सब करै छै यौ हमरा बहु के जे साथ साथ कोने छै अहाँके जे अपना बहु नहि समरैया तऽ हम की करू कथी नहि समझै छै अपना अपन तऽ काम पर अपना काम पर भर देना भर देना भरि दिन गिराबै कामे काज नहि तऽ बहु के तऽ काम नहि करबै तऽ खेबै। यार जीजा जी गलत पकड़ के छाप के मार दे अरे भाई सकल साहब दे काहे उसको ठोटिया रहे काहे ठोटिया रहे हाँ साइड हो ना जाओ यहाँ पहले उधर अरे हमारा ही रूम आप लोग ये रहा लड़की उधर है अरे उधर अरे उधर हमारे रूम में रह के हम ये को अति कर रहे हैं हाँ किसी का मौगी भाग गया किसी का मर्दावा भाग गया कैसे चल शिक्षा करते हैं गांव घर का नाम गिराते हैं आप लोग हाँ संस्कार नाम का बौआ कुछ नहीं है अहाँके भला हो जे अहाँ कहलियै नहि तऽ ई मौगी मर्दावा दुनू ऐशबाजी करतौ ऐशबाजी चल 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 तू घर पहिले ले ले ए, आपका बहू है समरता नहीं है हमरा तऽ भैया विश्वास करै छै जानना नहीं है से धोखाबाज है नहीं समरता तब ना भाग गया दूसरा मर्दावा के सब भाग रहा था एते मानदान करै छै तब ले अथी ले जाइए अपना बहू को चुप ले जाइए घर पर बतियेबो हम तोरा गदाय गदाय चल चलू चल देख लेलियै दर्शक बंधु आँय देखलियै ने हमर जमाई के किरदानी केहन छलै है ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी जे गलती हमर जमाय केलक हँ से गलती अपने सब नहि करब।